मनोज मुंतशिर तऽ कमाले कऽ देलकै। हम बात कर रहल छी आदि पुरुष के डायलॉग लेखक मनोज मुंतशिर के, जे कि आजाद भारत में एहन कहियो नहि भेल छलैए कि ई दल ऊ दल, पक्ष विपक्ष, ई पार्टी ऊ पार्टी, सत्ता सत्ता पक्ष विपक्ष सब एक साथ भऽ जाए, एक सुर में भऽ जाए। एहन कोनो मुद्दे नहि आयल छलैए जे मुद्दा पर सब एकजुट भऽ जाए। लेकिन ई आदि पुरुष फिल्म देखला के बाद सबके सुर एके रंग लागि रहल है। मनोभाव भले ही अंदर के अलग अलग होय, किएक तऽ जे विपक्ष में है ओकर आरोपी है कि मनोज मुंतशिर जे है सत्ताधारी बीजेपी के समर्थक है, आ ओकर समर्थक होय तो एहि प्रकार के जैसे फिल्म बनेला, एहि प्रकार के एहिमे डायलॉग लिखल के, एहि दुआरे ओकर आलोचना कऽ रहल है। आब जे सब रामायण के सपोर्टर है, रामायण प्रति श्रद्धा है, उ सब एहि दुआरे विरोध कऽ रहल है कि एहि फिल्म में रामायण के मर्यादा समाप्त कऽ देल गेल है। एक तरह से कही तऽ रामायण के बेइज्जती कयल गेल है, ओकर पात्र से लऽ कऽ आ डायलॉग तक सब में। तऽ भेलै ने सबके एक साथ है नहीं, चाहे पक्ष हुए विपक्ष हुए, वामपंथी हुए ई पंथी हुए, सब पंथी जैसे एक साथ जैसे विरोध कर रहल है फिल्म के। ओना ई फिल्म चलियो रहल है। ओना अपने सब जनैत हेबै कि जकर जे अधिक विरोध हेतै तऽ लोक के आओर दिलचस्पी बढ़ि जाय, जे पर विवाद अधिक भेल विभिन्न मीडिया के माध्यम से या विभिन्न न्यूज के माध्यम से सुने के मिलल, तऽ जकरा नहि देखऽ के सेहो देखे ले चलि जाय कि देखिए वास्तव में चीज की एहि प्रकार से करोड़ों करोड़ के कमाई कऽ रहल है। किछु लोग जैसे अखनको जैसे मोबाइल है, किया तऽ जे कोई एहि विषय पर ध्यान नहि देने हेबै या नहि सुनने हेबै, हुनका सबके लगैत हैत कि कोन विषय उठा कहाँ लऽ एलियै। अहाँके बता दी कि भारत में एकटा फिल्म बनलै है आदि पुरुष। ओना ई आदि पुरुष से एक साल पहले रिलीज होय वाला रहे, लेकिन में बहुत सारा विवाद देले। आ पिछला वीडियो जना कि हम बनेने रही कि एकटा विवाद इहो आयल रहे कि जे सीता के भारत के बेटी के डायलॉग वाला पर जे से आपत्ति भेल रहे, ओकरा काटने छाटने रहे। के बाद कटैत छटैत सरियबैत उरियबैत रिलीज कयल गेल। ओना शुरुआत में जे एकर निर्माता ई सब कहलक कि हम रामायण बना रहल छी, लेकिन क्या प्रकार के विवाद होइत फिल्म प्रारंभ होइए ताहिमे लिख कऽ ई अबै कि फिल्म रामायण पर आधारित नहि बल्कि रामायण से प्रेरणा लऽ कऽ बनाओल गेल है। किएक तऽ एहिमे बहुत रास एहन चीज जे हुनका पहिले आभास भऽ गेल रहै कि लोक अदालत में जायत, हमरा प्रति केस कऽ देत या बहुते के भावना पर आहत हेतै, तऽ ओहिसँ बचऽ के लेल पहिले ही लिख देने कि रामायण पर आधारित नहि बल्कि रामायण से प्रेरणा लऽ कऽ बनाओल गेल। आ रामायण के बहुते पात्र के नाम बदल देने, जेना राम जी के नाम बदल देने, लक्ष्मणो जी के नाम बदल देने, हनुमानो जी के नाम बदल देने, आ सीता जी के नाम सीता के जगह जानकी कऽ देने। ओना जानकियो तऽ सीते जी के नाम है, लक्ष्मण जी के नाम शेषनाग कऽ देने। चर्चे चर्चा में जब उनका से लोग पूछैया तऽ इहो कहि दे कि हम रामायण के लंका कांड पर आधारित जे से फिल्म बनेने छी या एहिमे पात्र है, ओहि सबके देखला के बाद कतहु से नहीं लगैया कि रामायण के सीन है आ रामायण के बात है। लेकिन शुरुआत हम केने छली खासकर डायलॉग पर। एकर डायलॉग जे लिखने मनोज मुंतशिर जी, ओना तो बहुत बड़का लेखक है, बहुतो फिल्म में डायलॉग या बहुत कुछ लिखने या नहार सब जानते हैं। कहि रहले कि बीजेपी के समर्थक है, तैं ओकर विरोधी सब सेहो जे से विरोध कर रहले। मनोज मुंतशिर जी से शुरुआत में जे एक दिन फिल्म चलि गेलै तऽ संवाददाता सब पूछैया, लोग सब पूछैया कि जे अहाँ एहन डायलॉग केना लिख देलियै। हनुमान जी के मेघनाथ कहि रहले कि जली जली, हनुमान जी जवाब दे रहले कपड़ा तेरे बाप का, तेल तेरे बाप का, जलेगी तेरे बाप का ही। एक प्रकार से आ राक्षस सब कह रहे हनुमान जी के कि तेरे बुआ का बगीचा है क्या जो यहाँ हवा खाने चला आया था। एहि प्रकार के बहुते एहन जे से हल्का फल्का टुच्चा डायलॉग में जे कतौ रामायण के लेल शोभा नहीं दऽ रहल है। एहि बात पर जब मनोज मुंतशिर जी से पूछ रहले संवाददाता सब लोग सब कि एहन जे से हल्का फुल्का एहन टुच्चा डायलॉग केना अहाँ लिख में लिख देलिए, तऽ शुरुआत में मनोज मुंतशिर जी तऽ ई कहि रहले कि नहीं हम गलती से नहीं लिखने छी बल्कि बड़ी सोच समझ के लिखने छी। एतबे नहीं कि जब हम डायलॉग लिखऽ गेलिए तऽ चप्पल जूता निकालि कऽ पूरा श्रद्धा भक्ति भाव से ई डायलॉग सब लिखने छी। लेकिन चौतरफा आलोचना के देखैत अब लागल कि हम नहीं चप्पल जूता निकालि कऽ जे से डायलॉग लिखने छली बल्कि आप दर्शक सब चप्पल जूता निकालऽ लागल है। तब जे से वो हारि थाकि कऽ ई कहि रहले कि हाँ जे 4-5 गो डायलॉग पर लोग के जनता के आपत्ति होना तो हमर सब डायलॉग सब बढ़िया है, रामायण के प्रति हमरा पूरा श्रद्धा है, हम रामायण के विरोधी नहीं छी, यहाँ तक एकटा हम भक्त छी, ई बात जे से कहि रहले। लेकिन जे से दब दर्शक के खराब लागि गेलै, 4-5 गो डायलॉग खराब है, तऽ हम एकरा बदलै के लेल तैयार छी। आ 4-5 गो डायलॉग जे से हम बदलि देब, एकरा बदलऽ में 4-5 दिन के समय लागि जायत, किएक तऽ हम एकर डायलॉग बदलब, ओहिके बाद जे से ओहिमे जे कुछ हेतै रिमिक्स से हेतै, आ सेंसर बोर्ड से सेहो जे से पुनः पुनः मंजूरी लिअ पड़त। तऽ आखिरकार मनोज मुंतशिर जी जे से ई बात पर तैयार भऽ गेल कि जे हमर जे गलती भऽ गेलै ओहिके हम सुधार कऽ लेब। ओना ओ सीधे सीधे गलती मानऽ के लेल तैयार नहि छथि, किएक एते बड़का लेखक के केना के गलती मानि लो, लेकिन कहि रहल छथिन कि जे लोग के खराब लागि रहल है कि नहि तऽ हम ई सब बदलि देब। लेकिन वास्तव में कि ई 4-5 गो डायलॉग बदलि देलासँ फिल्म बढ़िया भऽ जेतै? नहि। जेकर सीन सब अइ ओकरा की करबै? अहाँ सब सोचि हेबै कि अहाँ एहि फिल्म वाला विषय पर किया गेली, तऽ वास्तव में ई माँ जानकी से जुड़ल सेहो विषय अइ। आ एहि पर वीडियो पहिलुका हम सेहो बना चुकल छी। हम कहै चाहब कि जे ई सेंसर बोर्ड की करैत रहे, माँ जगत जननी जगदम्बा जानकी के एहि तरह के दृश्य में देखायल जाय, एहि तरह के कपड़ा में देखायल जाय, तऽ और किरदार के लेल के आपत्ति करत? केहनो कपड़ा पहन कऽ केहनो दृश्य देखा सकैए। ई शर्म के बात है कि हम कह मुर्दा सेंसर बोर्ड, जकरा होश हवास किनको नहीं कि केकरा पास कयल जाय केकरा नहीं पास कयल जाय। तऽ एक तरह से हम कहब कि मुर्दा सेंसर बोर्ड जे कोनो कुछ के पास कऽ दैए बिना कोनो सोचने समझने। बिजनेस कन्हार तऽ एहि प्रकार के फिल्म लऽ कऽ अबिते रहत, लेकिन सेंसर बोर्ड की कऽ रहल है? ओना चौतरफा एहि फिल्म के आलोचना भऽ रहल है कि कुछ सुधारो के बात भऽ रहल है आ कुछ जे सुधार कयलो गेल है, लेकिन अपने सबके की विचार है कमेंट कऽ के बतायब। अखन वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।